अइया जे तोरा हम पठेलियो हो पैसा लिए के लागी ते तू कथी करल छियै तखन से? आ ई जे हमरा बेटी के जे बात कहलकै, कथी लगा बात कहलिए? हाँ मम्मी, हमरा बर्बाद कहलकै, यह ने कही। रुक ना भी, एकरा हम सबक सिखबै छी हम। जो टूटल घर है ने से उजाड़ के हम बिकवा दै छियै। हाँ मम्मी, हमरा बर्बाद कहलकै, यह ने कही। रुक ना भी, एकरा हम सबक सिखबै छी हम। जो टूटल घर है ने से उजाड़ के हम बिकवा दै छियै। देखियौ, हम कहाँ ओहन बात कहलियै। छोड़ि दू मालकिनी, भऽ गेलै। है चुप। मालकिनी भऽ गेलै, भऽ गेलै। 4 घंटा साहब के एकर मतलब तूहू मिलल छै ओकरा जरे। बाप रे बाप, कते गर्मी कऽ देने है से। गर्मी से तऽ हमरा कामो नहि करऽ जाइ छी हम कतौ। आ ई बाबू के जे है, हमरा जे बाबू हमर कथी कहे, ओकरो अवस्था ओहने है, ओहो नहि कतौ उठि के जाइ है सकैया। एगो कमाए वाला छी घर में हम ही। श्याम के घर इहे है श्याम? हाँ बौआ, कथी कहै छै? हमरे नाम है श्याम। हाँ। हाँ, कथी भेलौ? मलकान भेजने आबऽ हमरा जे 1 लाख रुपया लेलियै, ओकर 2 साल भऽ गेलै, यहाँ डेट पर डेट दे रहल छी। ओ कथी हल्ला ओते कैने रहै छा हो? मलकान के बुझली हम ढौआ लेने छी। चुप न तूहू, एक तऽ हम तबाह भऽ गेलियै। बुझली कि मलकान के हम ढौआ लेने छियै, लेकिन मलकान के ढौआ हम दऽ देबै, हम गरीब छी। ओना नहि होतो, एगो टाइम दा हमरा। है, टाइम तऽ तोरा नहि देबो, बुझलो? कहि देलियो, देबो तऽ देबो, लेकिन टाइम हम तोरा नहि दऽ सकै छियो। ए वरना तू कैला बजै छा? देखो हमर अवस्था देखो केहन है, हमर घर देखो केहन है, प्लस में हमर बाउ ओहन भऽ गेलै। आब हम कतऽसँ दियौ, कह ने? हमरा सबके खाय लागी नहि देखो छौ, अभी भनसो नहि भेलैया। काल्हि के भनसा कैल छलै से चूल्ही अभी तक निपने नहि छियै, आ तू कहै छौ। अब तो हमरो अवस्था तऽ देखऽ पड़तो नहि? आय ढोआ देलको कि नहि? कहाँ देलकै? वही के लागे तऽ हम रुकल छी। आय ढो देबो कि नहि? मम्मी एतौ तऽ बुझ राख केहन हालत बना देतो से। है, कथी तू बजै छै? एकेटा एकेटा तू ही बेटी छै तिल भिकनी कहाँ के नहीं। तऽ तोरा मम्मी के ढोआ हम कोनो पचा लेबू गे? देबे करबै ने। देख ने, देख छी हमरा केना अवस्था है से। उनटाले ढोआ ले छै, उनटाले अथियो करै छो। जाइ छी हम अपना मम्मी के खो। पूजा बुआ, अहाँ चुप भऽ जाउ, चुप भऽ जाउ, ओ हम सम्हारि लेबै। नहीं, हम अब बात नहीं मानबो। हमरा हमरा डटल के हम अपना मम्मी के कहबै। अपने मने ढोआ देल छी उमर दवा हमरा पर कते बजै छलै, उनटाले ढोआ धरि लेलकै, कते ने बात कहलकै हमरा। तोरा बात कहल को गे? हाँ। चल कहले तऽ। ढोआ दिया जाय तऽ। चल तऽ कनि देखै छी हम लिए एखन में केहन मन रहै। वाह, मालकिनियो चिल्लै। प्रणाम मालकिनी। ई अइया कथी करायल छी अहाँ? कथी भेलै? कैला हमर बेटी के बात कहलक? अइया अइया जे तोरा हम पठेलियो हो पैसा लिए के लागी ते तू कथी करल छियै तखन से? आ ई जे हमरा बेटी के जे बात कहलकै, कथी लगा बात कहलिए? हाँ मम्मी, हमरा बर्बाद कहलकै, यह ने कही। रुक ना भी, एकरा हम सबक सिखबै छी हम। जो टूटल घर है ने से उजाड़ के हम बिकवा दै छियै। देखियौ, हम कहाँ ओहन बात कहलियै? हम तऽ रुपैआ लेने छी नहि, हम तऽ देबे करबै नहि। आब देखियौ, हमरो मतलब गरीब अवस्था है, देखै छी हमरा बाबू के ओना, बाबू के ओना भऽ गेल। आब ओ सब नहि बुझै छी हम ओहन बात सब, बुझली ने? अहाँके आब एकोटा गप ओहे बाबू के देखलियो, ओहन अहाँके मजबूरी देखलियो तऽ हम पैसा अहाँके देलियै है कि नहि? लेकिन हमर बेटी अलै है, अहाँ जे हमरा बेटी के बात कहले, डांट देलियै बेटी के, हम कथी फूल से नहि छुए छी, साइकिल के तऽ हम लाइन लगा छी, घड़ी के तऽ हम लाइन लगा दै छी, आ से अहाँ उल्टे हमरा बेटी के केना बात कहलियै? कथी उसके बात कहलियै? छोड़ि दू मालकिनी, भऽ गेलै। है चुप। मालकिनी भऽ गेलै, भऽ गेलै। 4 घंटा साहब के एकर मतलब तूहू मिलल छै ओकरा जरे। तब कहै है आदमी एक बराबर भऽ जाइ है। नहीं, हमरा एखन तऽ पैसा चाही, हमरा पैसा चाही तऽ चाही, हमरा एखन तऽ हमर पैसा ला। भगवान, कथी करू आब? कतऽसँ ढोआ दियै? हम तऽ बड़ी मुश्किलमे पड़ि गेली। आब हम अपन देह बेचलू कि हम अपन किरनिक बेचलू कि घर द्वार बेचलू कि घरारी बेचलू, हमरा तऽ थाहे नहि लगैया। कथी करू आब? हाँ, ताके केलबो नहीं करतो, तोरा देह देख के छुबो नहीं करतो ताके। आ किन्हीं के बात कर ले छो नहीं हो तब हम ढुआ अभी कभी दाम ढुआ। हाँ, ओने कर। एहन नहि करू मालकिनी। तोरा के नहीं ढोआ लऽ के जबी आइ कोई भी हालत में। तभी सब घर सुनै बेच छलै के लाब। कहै छलै तऽ नहि समझै जा छलै। कथी होई एला? कथी होइल है? ई धिया पुता खेलाइ ला करी एकरा। हमरा कथी ढुआ होई? नहीं दे हो। कोन ढुआ लेने सब बुआ के? कोन ढोआ? एकरा हम कर्जा देने छी 1 लाख रुपया, आ 5 साल भऽ गेलै। ई बेटी के हम बीमा वाला पैसा पढ़ाई में से एकरा मजबूरी एकरा बाबू के देखली, एकरा देखली, एकरा हम देली, आ ई दिया के नामे नहीं लैया। उनटे हम अपन नौकर के पठेले, ओकरा 4 घंटा से हमर बेटी आल तो ओकरा बात के निकलक, एहनो को बात भेलै पैसा दिया के ना नहीं लैया। अब उ बात त ठीके जे अहाँ छी पैसा देने, लेकिन अहाँ जे केकरो इज्जत एना पकड़ के धिया पुता से करेबे वो बढ़िया बात है। देखिए अगर घर के समस्या देख समस्या तो देखा पड़ी है कनी हैं, तो उसे देखा पड़ी, लेकिन तो बाप अपांग होकर अब अभी कौन बात भेलै, उ धिया पुता से एना एना घिचबबै छियै, इज्जतो देखा पड़ी ने। फिर एके ठिमन आइ काल्हि कहूँ एकरे से अहाँके काम लागि गेल तब लागत सके कि नहीं अहाँके काम हैं, लाग सके कि नहीं हो? लाग सके है। ई हमर बेटी के जे डांट के बिलगई लगा, ई कोनो उचित बात भेलै? महाजन केकरो दूरा पर जाए उनका बात कहतै? आब उ धिया पुता नहीं बुझा वाला छलै, कोनो बाते बाज देलकै त एकर सियान भऽ के नहीं डटना चाही। बेटी हमर कनिते गेल घरे, केकरो बीत लहरती ना। देखियो गलती तो अहीं के अहीं के हवा, मन वो अहाँ के पैसा लेने हवा त अहाँ बच्चा के भेजबे, बच्चा के कते दिमाग हुई है ओकरा त जे केओ सिखा देते से ओ कहते एकरा। आ एकरा अहाँ भेजलियै हैं, एकरा त कुछो के नहीं लूर नहीं ढंग, खाली भैंस तरबी, त एकरा अहाँ भेजबे पैसा से उसली करा लागी त केना के अहाँके इज्जत ओहने बदनाम कर देतू। देखियो एकेटा बात है, शहर समाज में सबके काम लगे है। आइ अहाँ 1 लाख रुपया देने त अहाँ बड़का आदमी नहीं छी, काल्हि भऽ सके इहे अहाँके पैसा दिए सकिए हैं, अहीँके मन खराब हो गेल केकरो भऽ गेल त अहाँ 1 लाख देने त एकरो आँखिमे त पानि रहतै, ई नहीं जे नहीं देत है ना, पैसा तो देबे करत केना हो देखो कि नहीं। हाँ ढौआ तो हम देबे करबे बौआ, नहीं देखे छी हमरा अपने अवस्था खराब हब, हम तो आई गरम से हम गरम अते कहीं कि हम काम नहीं करे गेली, काम करे जाबे तो हम ढौआ एकरा देबे करबे ने। नू ना त अहाँ कहली त हम बात बुझली, बुझली ना। आ यहू हमरा कनी मान ली रौदवा साथे त नहीं गेली काम करे त दिक्कत ही कोनो बात नहीं, लेकिन काम उम कऽ के हमरा व्यवस्था कऽ के कनी जते जल्दी होत हमरा लौटा दे। हाँ होते हम हाँ, अहाँके जल्दी। सब एक एक पाई कऽ के हम अहाँके सब ढोआ हम अहाँके दऽ देब। 2 रुपया भले कमो ना नीचा ऊँचा कऽ के हमरा हाँ दऽ हम दे। अहाँके सब ढोआ दऽ देब, हम अहाँके नहीं राखब ढोआ, हम अहाँके दऽ देब। ल ठीक है, ठीक।